हमर दावा भक बनबै छी खाना, मौगी रोज रोज मारैया बहाना। हमर दावा भक बनबै छी खाना, आ मौगी रोज रोज मारैया बहाना। लोग देखतै और थुकतै जमाना, हमर दावा भक बनबै छी खाना। बाबू माई रोज मारैया ताना, हमर दावा भक बनबै छी खाना। ऐसे लग रहा है जैसे कि पहाड़ तोड़ रहे। चाय बना कि नहीं अभी तक? भ गेलै चाय। तो कब लेकर आओगे? बन गेलै, लिया लिया पियो चाय। इतना टाइम लगता है? टाइम लगते ने बनावे में। आय भिनसरे से खटै छियै, आ खटत खटत हालत खराब हमरा भ गेल हन। आय अहाँ के बाबू दहेज में का मोटरसाइकिल की द देलकै, 1.25 लाख रुपया की द देलकै। अहाँ तऽ हमरा गुलाम बना लेन छी। आय दिन रात खटाबैत रहै छी, कपड़ा लत्ता धोआबै छी, अहाँ जतबाबै छी। छैये छी वएह लायक, अहाँ वएह लायक छी, तें दुआरे उ काम करवा रहल छी अहाँ से। ओ हम उहे लायक छियै नै? और नहीं तऽ की। हमरा दोस्त सबके बियाह भेल, ओकर जिंदगी कते खुशहाल से कटि रहल है, कनिको पता नहीं चले है। आ हमरा तो यहाँ नौकर बना के रखने छी। तो क्या लगता है हम दे चूल्हा पर खाना बनाकर खाने के लिए? हाँ हम दे? अरे तो हम आपका सेवा करे कभी नहीं करने वाले हम। हाँ हाँ तो ठीक है, नहीं करू। दू चार गो लोग देखते ना गांव समाज के, तब अहाँ के थूक देते ना, तब पता चल। कौन देगा हमको थूक? गांव समाज के लोग। थूक नहीं दिया जब दहेज ले रहे थे तो? हम ले लिए कि हमारे बाबू लेलके। आपका बाबू ले आप मोटरसाइकिल पे कौन चढ़ता है? आपका पिताजी कौन चढ़ता है मोटरसाइकिल पे? अगुआ के नीक नहीं होते बदर खसुआ के। जबकि हम मौगी से हमरा बियाह करा देलक, मौगी भ गेलै मर्दाबा, मर्दाबा भ गेलै मौगी। सबके धान रोपा गेलै हन, अखन तक ने हमरा खेत में रोपायल हन। आ कोनो चैक नहीं छै हमरा बेटा के, धान रोपायत कि नहीं रोपायत। आब सब चैक हम ही दिए बुढ़ारी में। पूरे बाप खाली घर पर रहत अथी करे। यहाँ ने हम देखलू ये तनी धान रोपि दे दैया के दे। हिनकर अपने घर में बेटा है, पुतोह है, 3 आदमी अपने छथिन, तऽ हिनका अपना से नहीं धान रोपाए से। की कहूँ, बेटा खाली नाम के लेके या बेटा, मकारनी के लेके नहीं या बेटा। कैला धान रोपे नहीं जाए है? ए भरि दिन रहैया घोड़े पर, घोड़े वाली पीछे रहैया भरि दिन हरायल बुढ़िया। देखी हम सब तोरा कलौ भनसा कऽ लेलियै आ आब जाब रहल छै खेते ओरी धान के बीच। अहाँ सब जते मेहनत करै छियै, हमरो पुतोह ओना मेहनत करके तब तब केहन बढ़िया रहितै, मगर करै ला नहीं चाहै छै मेहनत। चाचा जी खेती पथारी के दिन है अभी, आए अभी धान नहीं रोपबै तऽ भरि साल भात कतऽ से खेबै? आए से तऽ सहिए बात कहै छी। से हम हमरा बेटा के आ हमरा पुतोह के कोनो चाहके नहीं छै, खाली रहत अपन घर में घुसल रहत। नीचे 400 के रोज कमा के रहतै तैसे पेट भरे वाला है अभी के जमाना में। देखो महंगा हो गेल है। 400 में की पेट भरते? जे चाहते अपराध खा लू पी लू से कहाँ से जुड़ते? तो समझा के कला ने कहै छथुन। हम तो खूब समझाबै छियै बेटो के अपना पुतहुओ के, हमर बात मानते नहीं छै। माने के चाहिए। धान रोपते महीना तक केना भरि सालबा के तो सीजन खत्म हो जते, तो फिर खरीद खरीद के खाइते खाइते पतन पड़े आदमी के। अपन जेना खाइ छै अपराध ना कीन के खाइ ले पार लगतै। नहीं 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 पार लगै छै। जाथिन ना 50 रुपए 40 रुपए चावल दै है, 100 रुपया लेकर जाथिन 2 किलो देतन चावल, ओइसे 2 साँझ खैतिन बस बात खत्म। कनिया कनि चलू ना हमरा अगना, हमरा बेटो के समझा देबै आ हमरा पुतोहुओ के समझा देबै, आ तकर बाद अहाँ के बात मानि लेतै। हाँ तो बात मानतन तब ना चलथिन ना जाछी कहे से तो बात अहाँ के मानि लेबै। 3 आदमी भ गेलियै आ 4 आदमी भ जेबै। अरे मंगल भवन या मंगलहारी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी, चूल्हिए तर पड़ल होतै दूध सोहारी। मौगिया खाना हमर गिरिट कऽ देलक, गड़गड़ कऽ देलक खाना। चुप रहिए। चूल्हिए तर पड़ल होतै दूध सोहारी, रोज खींचै छी कनिया के साया साड़ी। छोड़िए साया साड़ी, कहाँ गया साग गेनहारी? कहे थे ना कि साग कट के बनाना है गेनहारी का, तो बनाए नहीं। अकेले कौन कौन काम करिए? भीतर से तो खटिए रहल छियै। हम सब्जी चावल खाए बिना साग के। कपड़ा धो लै छियै तकर बाद चलि जेबै गेनहारी साग काटि लेबै। बना देना है दोपहर में फिर तो खाएंगे हम। अपने तो खाइ छियै लेकिन हम कथी खेलियै? पहले अपना काम खत्म कीजिए, काम खत्म कीजिए पहले। भूखले पेट खाली खटाई भूखले पेट एको राति कन के विचार नहीं होया कि से हमर भूखले है खाना खेते कि नहीं खेते अपन खाली ढीर भरे के चाहिए। हम काहे विचार करे दोसर के भरे चाहे भरे बहू के आ खाना पिनाई बनबैत रहू आ बाप जौन खोजे धान रोपेला अहाँ के देने धान रोपे वाला दुनू प्राणी देतियै खेत में धान रोपतियै। ई सीजन चल रहलै धान के अभी नहीं रोपम त खाएम कथी? है त हम अकेले के नहीं के नहीं करिए के नहीं के नहीं अकेले करिए घर करिए कि बंद करिए? हैं घर से हमरा फुर्सते नहीं रहैए। कन्या एक लोया ठूक दो दियो न करा तू कथी ठूक रे अपना ला शरम है। आ ये कन्या अहाँ कैसन छी बैठ के खा रहल छै घर वाली साया साड़ी खींचे घर वाला अहाँ के हैं ये दुर्जा कैसन छी? आँख है कि नहीं है? देख तो नहीं हम कैसे हैं गोर नरपत इधर है। हम आइए देखलिए हन औरत जो अपने बैठ के चम्मच से खा रहल है आ घर वाला साड़ी खींच रह। ई साल बगिया हवा आया साला सब हमर बात नहीं मानैए खाली बहू के बात मानै छै। कथी मानिए तोहर बात? तोहर बात मानिया तो हमर बात नहीं मानबी? ठीक है ठीक है तोहर बात मान छै। लीजिए साड़ी हटाइए बर्तन तो नहीं धोएंगे आज से। खाना पीना जो है तुम बनाएगी समझ गई ना? तुम बनाएगी हम कोई काम नहीं निकालेंगे। जा रहे धान रोपने के लिए जा रहे धान रोपने के लिए। ए ए छोटा सारी काहे फेंका रे? सारी काहे फेंका? हमको काहे मारी? हमको काहे मारी? अरे देखिए देखिए हमरा कर बोल देंगे तुमको खाना हम देंगे तुमको मुंह में घास कर देंगे। तुमको क्या लगता है? हां मार काम करा बउआ खटाएंगे घर में नहीं तुमको रहने देंगे। हम घर से निकल जाओ। हाँ निकलो। हम घर से निकल नहीं बनाएंगे तो नहीं रहने देंगे। निकलो निकलो घर से। हम कैसे निकल जाए घर से? कैसे नहीं निकलिएगा और सब फुटा निकलिएगा खाली। ए बुढ़ा तेरे को तो बीमारी हो जाएगा। अब हम तुम्हारा हमको क्या बीमारी होगा? आपको हो जाएगा बीमारी फट जाएगा तेरे को। आप तुम्हारा बात नहीं मानेंगे। घर से निकाल रहा है ना देख लेना छोड़ेंगे नहीं तुमको। क्या कर लेगी? जो छोड़ेंगे नहीं झगड़ा कर दादा है भागो यहां से। है कन्या है गदैया बता चल गेलै झगड़ा लड़ाई आ भेला मन खुश भेला। तू कह छला हमर बात नहीं माने बहू के खाली बात माने बहू के भगाइए देलिए घर से। है ई कोन बात रे? बाप के बात मान के अहाँ घर वाली के मार पीट के भगा देलिए। आ ये केहन औरत अहाँ छियै? हैं केहन औरत छी? अखने जब कपड़ा धोए छले बहू के काम काज करे छले त अहाँ कहले कि बाप के बात नहीं माने आ बाप के बात मानलिए त आप कहै छै कि बहू के घर से बाहर निकाल देलके। अरे हम की करू नहीं करू हम त कुछ समझ करके कपार हे देखा देखा कपार किया फरै छै। मर्द के कोनो वैल्यू नहीं है। बहू के बात मानलक त कहलक कि my बाप के बात नहीं माने my बाप के बात मानलक त कहत बहू के बात नहीं माने। की करते मर्द? की करते? दुरहना अपने माथा ने काम करैया। जब माथा में आके काज करे तो दोसर के कलावे छै समझावे ले। कथि लावे छै समझावे ले? है हमरा की हाथ ठनका दे है त अहाँ पंचायती बनै छै पंचायती कर बैठ के पंचायती कर। आब हमरा कहू कि हम की करबै? की करबै से हमरा कहू बाबू तू कह कह हम की करिए? करबै जे बहू के मार के जे भगलिए तेकरा बोला के लिए जाओ। देखियो देखियो बाप हुआ के बात नहीं मानली जखन है आई हो त तू कहला जे एक बार बहू के बात माने हमर बात ना तोहर बात माने त तू अब हमरे पर चुप भ गेल। हां हां त बाप हुआ हम कट दो रे है त की करिए बोला तू ही बोला की करिए? की करिए की करिए कन्या कहै त छियै मार पीट के भगा दे। तोर के पता है तो से तू पूछै छ? तकरा बचले त के पूछबै रे सारा बात त रे। अच्छा हमरा ओहे बताओ की करिए? बाप रे अहाँ दुनू बात त ना पागल हमरा बना देब। हम सच में पागल बन जाब। अहाँ के घरे कहली अहाँ अपना घर लेके मारलिए पीटलिए या तू भाग गेलै जाके देखियो ना। हां बाबू जाइए देखे ले त देखो ने पड़तो रे छोड़ना से मरते छिए तो त फसतै कैसे? ई बात पहिले ना बजे के चाही। हां जेल में के सगा के बात बुढ़वा बजे सब रंग के बात हमरे मार दे सब हमरे मार दे। बाप रे बाप पुताऊ कारण में के सब गंजन हमहू भ जाइ छी बुढ़ारी में। है हिनका रखे छी हिन हमर मुंह ताकथिन त हमरा मुंह ताकला से हो जतन पुतहु जे गेलन भाई के मर कट जतन कुछ हो जतन से ओकरा बाबू के फोन क के बोला ना लेथिन। इएह करै छी फोन कऽ दै छी ओकरा बाबू के आ तकर बाद औतै आ तब अपन बेइज्जती करतै। हां हां अब हम जाऊ हिनकर धान रोपा गेलै। बाप रे बा हिनकरा घरे बाप रे बाप एहन हम देखलु हम पुतहु आके कनी अपना में भ जाइ छै खटपट आ सीधे उठ विदा भेला चलि गेला पर केहन एकर बाप सिखेने छै से नहि कहि। एकरा फोन कऽ के आ बजबै छी एकरा हम छोड़बै कहाँ। बेटी घर के लक्ष्मी छै घर संसार हो बेटिए से चलै छै घर और दुआर हो। ले अपना बेटी के जे हम राज माज के विवाह शादी केली। 1.25 लाख रुपया दहेज, एकटा मोटरसाइकिल दिलियै जे हमर बेटी ओतऽ सुख से रहत अपना सासुर में। आय आ से घड़ी घड़ी जे है कथी भऽ रहल हन दुनू प्राणी में खटपट से नहीं जाए। कतनो जे है बेटा वाला के दऽ दै है बेटी वाला तैयो नहीं मन भरै है, तैयो नहीं मन भरै है। कते कर्जा बियाह में उठा कऽ खेत पथार बेच कऽ आ तब बेटी के बियाह केली। आ से देखियौ तऽ आब कथी के दुख पड़ै हमरा बेटी के, कथी के दुख पड़ै है। बाबा हो बाबा की लिखला कपार में, बाबा हो बाबा। रे रे तू तो छक मार रहल छी, खोजली कन्या के कहाँ कहाँ नहीं खोजलिए, कतो नहीं भेटले मौगी, कतो नहीं भेटलो। नहीं सबटा तोरे कैल धाल है। हैं तू कहै छला कि खाली बहू के बात माने मौगिया है ई है, आ तोरे चक्कर में हमर बहू भागले घर से। सरवा नहीं सके हम कहलु तोरा मार पीट को राखू उठम बजना कर, तो तू ही मार के भगा। तू ही ना कहला जे हमर बात नहीं माने, तोर बात मान लिए त घर से बाहर निकाले ना। तो मनल ही की ओकर पूरा जिम्मेवार तू छह, तू छह जिम्मेवार, तोरे चक्कर में भागली। हम की करब से कह दे, हम की करी? मारे ला हम कोने छलु, आदेश देने छलु तोरा। तब तू ही बता हम की करबे। हैं बहू के बात अगर मानै छियै त my बाप के तकलीफ भ जाइ है, my बाप के बात मानै छियै त बहू के तकलीफ भ जाइ। मर्द की करते, केकर बात मानते? से तो हम बुझलिए, बहुओ के बात मानै छै आ गार्जियनो के बात मानै छै, कने मिला के ने चलै छै। कथी मिला के चले? बाप तोर बात मानले त भाग गेलै मौगी, भाग गेलै ना। तोरे नहीं तू मारती त नहीं भागती, एके में ठोठिया देलही, किछ क दै छी ता तू हम मारि खा लेलही, ओइसे की नाम हेतौ तोरा? त की करियो दिन रात मौगी के हम गुलामी करती किया? हैं कपड़ा लत्ता धो दिए त बड़ नीक, नहीं धोए त मारते हमरा। देखला धैले थप्पड़ हमरा मारि तू बैठले। त शुरुआते से मोन बढ़ा देने छली त की हेतौ तोरा? हम ने तू मन बढ़े छ, रुपया थूक लगा लगा के रुपया गिनला 1.25 लाख रुपया। हैं तोहर मान छलो ने हमरा ई सब चाही, गाड़ी घोड़ा आ पैसा चाही। हमरा नहीं चाही, नहीं चाही हमरा पैसा कौड़ी। हम ओइ समय में कहै छली नहीं मैं आदर्श विवाह कर, आ से नहीं हमरा चाही गाड़ी घोड़ा चाही। त केकरा के ने दे गाड़ी घोड़ा, केकरा ने दे? शौक नहीं आजकल के फैशन है मोटरसाइकिल दे, केनो भिखारियों से भिखारी हो तकरा मोटरसाइकिल दे कर। ते गुलाम तू बन गेलही एकाएक शुरुआते से, तब की सोचै छी? सोचबह कथी? चला देखै छै कत गेलै नहीं गेलै। हां त चल त खोज लागे, चल बैसला से नहीं जेबै त फेर ओकर बाप के कथी जवाब देबह? आब आब देखै छै कत गेलै फिर त तोकर बाप केहन छै से मतलब। समय मत छियौ दाइ यौ समधी बुझा, घर द्वार खुलले है का ना हमरा बेटी के पता है ना हमरा समझ के पता है का। हैं बुझा कतऽ से गेलै घर छोड़ि कऽ? बुझियौ बुझियौ समधी बजेलखुन हमरा फोन कऽ कऽ आइ जे आबू, आइ अपने अंगना से फिरार भऽ गेलै। आब कखन तऽ बैसल रही अंगना घर में अकेले। आइ यौ समय और सब और समय राम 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 राम। गोर लगै छनि बाबूजी। कथी गोर लागब? आइ समय कथी लाई हमरा बजेलहुँ अहाँ? अहाँके बेटी बड़का घटना कऽ देलक। घटना कऽ देलक? हाँ। कोन घटना यो? कनी हमरा बेटा जे कनी तू महीना भऽ गेलै ओहि कारण। तू महीना भऽ गेलै? हाँ। यौ तऽ कथी ले तू महीना भेलै? आँय एते जे अहाँके 1.25 लाख रुपया देली, मोटरसाइकिल देली, कथी ले? आँय ठगा झाटी करै दुनू प्राणी में गुलामी करे ला देलियै। आँय गुलामी करे देलियै। दिन तऽ अहाँके बेटी के साया साड़ी ब्लाउज खींचब, दिन तऽ मर्द भऽ के हम खाना बनाब, मौगी बैस के खेतै, ओकर गोर दबाइयै। उल्टा काज अहाँ कऽ रहल चाय बना के हम पियै अहाँके बेटी के। आ ताहि दुआरे बजलियै, कहलियै हम नहि करब काम धंधा, सबटा काम तू करबी, तऽ झगड़ा लड़ाई कऽ के घर से भागि गेल हन। खैर ओ सब बात छोड़ू, हमर बेटी कतऽ गेलै? कतऽ गेल? भागि गेल। और कतऽ गेल? झगड़ा लड़ाई कऽ के भागि गेलै हमर बेटी। हाँ सबसे खोजलियै कतौ नहि भेटल। कहाँ भागि रहल बेटी? अब हम की जानियै कतऽ गेलै नहि गेलै। बुझियौ आइ हमर बेटी एतऽ से कतऽ भागि गेलै, यहाँ तऽ कनिको अथी नहि है का? कनिके के हम बेचैन छी खोजत खोजत। बाप बेटा दुनू खोजि रहल छै, कतऽ कतऽ नहि गेलै। अहाँ केना बुझै छी नहि खोजै छियै? समय जल्दी जल्दी हमरा बेटी के खोज के लाबू, नहि तऽ हम अहाँ पर केस करब। हाँ आ यहाँ पर मुकदमा करब हम। अरे तोरी की बुझै छै यहाँ यो? माँ समाज के बेटी है, माँ समाज के। सुनै छी ने की कहि रहल ससुर तऽ कहीं केस कऽ देतै। तो तऽ बर्बादे भऽ जेबी। बर्बाद की? हमर बेटी गायब भऽ गेल आ ई दुनू अंगना में जे बैसल है गुबदी मारने है। हैं कनको धन फिकिर है जे अहाँ के परिवार भेल? हैं तो यो बाबू अपना भरते तो बहुत दिन कोशिश के लिए खोजे के, कहाँ कहाँ नहीं खोजलिए, भेटतै तब ना। भेटतै ना, यहाँ हमरा जाय जल्दी से खोज कर दिया, नहीं तो थाना पर जेबै आ यहाँ पर एफआईआर करब। सिर्फ तोरा कारण एते बात होइया, तोरा कारण एते बात होइया, नहीं तोहर बात मानती किया ने बहू हमर घर से भागती के। हां कते नीक छले, सबटा काम काज बहू के हम करै छले, त बहू हमरा घर में रहै छले, लग में रहै छले। हैं आ से बहू हमरा छोड़ के चलि गेल। नहीं आब हम बहुए के बात मानबै, बहुए के बात मानबै। जखने बहू हमरा मिलतै कि झट से ओकर चरण पकड़ि लेबै, आ चरण पकड़ के कहबै जे गलती भेल से भेल, आब एहन गलती हम नहीं करब। अब एक टाइम नहीं 3 टाइम अपना बहू के खाना बना के खिएबै। हाँ सुबह शाम चाय देबै, जे जे कहतै से से हम करबै, कोनो चीज के कमी नहीं होय देबै हम। हाँ कोनो चीज के कमी नहीं होय देबै। ओहिके बाद जे है ओकरा देह हाथ जाइत देबै, ओ जे कहतै से हम करबै। हाँ हर ख्वाहिश ओकरा पूरा करबै, कपड़ा लत्ता धो देबै, सब कुछ करबै, कोनो चीज के कमी नहीं। खाली एक बेर हमरा मौका दऽ दै, एक बेर ओ जेना जेना कहतै तेना तेना हम करबै, जेना जेना कहतै तेना तेना हम करबै। हां अहाँ तेना तेना करबै? कते कते ये तो बात अहाँके पहिले ने कहै के चाहिए। आय अहाँ सब काम करबै। अरे तोरी बहिनी, ये तो कोठी में छलु काल। अरे तोरी बहिनी, ई त कोठी में छलु काल। बाबू हो देखा, जकरा खोजलिए दिल्ली वो निकले घरे में बिल्ली। अरे बाप रे बाप, बाप रे बाप, ये तो आदत न गेल हम नहिरा वाला। आय नहिरा में जा कोठी तब नुका दै छली, चौकी तब नुका दै छली, का छड़ी पर जा के सुइत रहै छली, आदत न गेल अखन तक। त मरल के किए दम ने नुकेबै? बुझक त आय कोठी में ल के ऑन चा ऑन पानी रहै या तू घुसिया छी का सब गहुम चौकी तर न उझेल देलिए। बुझक बुझक। आय बाबूजी जब ई आदत पहले से छले बेटी के त हमरा किया ने पहले कहलकै? हैं जते परेशान भेली दुनू बाप बेटा मिल के कहां कहां खोजलिए। नमहान जब कुमारी रहै त हमरा बड हरानी करै छलका, बात बात पर मुंह फुला लै छलै आ बात बात पर चौकी में घुस जाइ छलै, त कोठी में नुका रहै छलै का। एक बेर की भेलै कि गुस्सा में जे पंखा पर के लटक गेलै। बुझलिए? बाप रे बाप, ई सब हरकत हमरा पहले कहि देतू त हम खोजती किया कोठिया में भुसकाराल में गे। एना तो किया करै छै, एना तो किया करै छी? हमरा मरल के किया हमरा बात कहै है? हमरा खाना बना के खाने दे, हमर साड़ी फेंक देला। बाहर निकलू, निकाल ले सलवा, निकाल ले में से निकाल ले, बाहर तू निकल, बाहर निकलू, जेना करे तेना करबे ना, पहले बाहर निकलू ना। हां निकलू, बाहर निकलू, कुर्सी लगाओ त, कुर्सी लगाओ, कुर्सी लगाओ बाबूजी, कुर्सी लगाओ। बाप रे बाप, एहन कई 4 लक्षण होतै कोठी में नुकेतै। हैं ये औरत के शिक्षा भेलै? हम त कहले बुझा भाग गेलै कत ट्रेन उड़ेर में कटेला। भगवे किया हम मरब, किया मरब हमर दुश्मन। चलू सबसे पहले अहाँ हमर पैर पकड़ू। से किया? ओही ना कहने छलियै कि जे हमर मौगी मिलते कि धड़क से ना पैर पकड़ लेबै, त धड़क से हमर पैर पकड़ू। ठीक है ठीक है, पैर पकड़। ए ए ए के पकड़ा गेल, पकड़ा गेल है तू, पकड़ा गेल है तू गे। हैं हमरा किया मरता? ये पति परमेश्वर होय है, हिनका शरण में चारू धाम होय है, एतरा कहि तू पैर पकड़ले। कपाल के परमेश्वर, एकरा त बुझा त दहेज में क किनने छियै, कथि ओते ओते दान दहेज लेने, मोटरसाइकिल लेने, त कथि हमर गुलामी ने करतै? जे जे हम कहबै से से करतै, हमर पैर देबै त कपड़ा खींचतै, खाना पीना में त हर काम करतै। ये त आइ काल के युग में जे है भले बुझी अपना जे बिहार में दहेज बंदी है का, लेकिन चोरा छुपा कखनो लोग दान दहेज दऽ रहलै हन। से किया? जे हमर बेटी सुख से रहे, दुख नहीं हुए। अच्छा त आनी की बेटी वाला दान दहेज देते तबे ससुराल में जाके बेटी खुश रहता, बिना दान दहेज के ना है, बिना दान दहेज के नहीं भेलै हिनकर पत्नी। हां अरे त अपना खुशी से ना आके बाबू देलक। हैं कि हम सब थोड़ी कंठ दबा के लेलिए जे हमरा ई चाही। थोड़ा जे एहन काज नहीं करबाक चाही। आइ कपड़े खींचे वाला काज होय, घर के काज होय, तोरा करे के चाही, लेकिन घर वाला के काज नहीं करे के चाही। आइ आ तू एहन काज किया कहै छी गे? से समझैयो अपना बेटी के। सब दिन हमरा खटाबैत रह मौगी के तरह, मर्द छियै ने त बाहर के काम काज करबै ने, खेती पथारी करबै, बाहर जेबै खटे ले, आ उ घर के काज करते। दाइ गृहस्थी जीवन जे है बहुत तकलीफ से कटै है आदमी के। हमरा नहीं होया खाना पीना बनबे के मन है, चूल्हा पर में त गर्मी में मर जाब हम। कपड़ा धोय के कल से लाके मन नहीं करे है कपड़ा धोय के। हां कहिया जेबी, कहिया सीखते बाबूजी? हैं अखन धिया पुता एकोटा नहीं भेलै, धिया पुता होते फेर ओकर कपड़ा लत्ता धोते, दवाई बीरो होते, तेल मालिश करते, सब कुछ करे पड़ते ने, गुहा घर करे पड़ते कि नहीं? विवाह शादी करे तब यह घर में तोरा रहे के हो आ जिंदगी बितावे के हो। आइ आइ दुनू प्राणी छै, काल्हि धिया पुता होतौ ओकर गैर तर गोहतर सब करे पड़तौ का। आइ के करतै? त लम्हरमा करतै, एकर काज है का ई सब करे के? अरे नहीं उ करतै, ओकर बाबूजी कनि समझा दियौ कनि बढ़िया जाते। तै दुआरे दाइ अरे ससुराल जे है बेटी बड़ा कसेब से बसै है का, बुझली? बहुत उलहन पड़ता सुने पड़े है, बहुते बात के दे आदमी के सहन करे पड़े है, तब जाकर ससुराल बसै है बेटी, है ना? तै दुआरे अब तोरा जिम्मेवारी के मोज माथा पर आबि गेलौ, पड़ि गेलौ, केना अपन परिवार चलेबा, केना घर दुआर अपन चलेबा, तऽ सोचि विचारि के कोनो काज कयल कर। ई नहि कि घड़ी घड़ी दुनू पानि लड़ैत रह आ हमरा बीच में बजाबैत रह। हानि कि जितने भी काम घर के हो छै सारा काम हम करबा। हाँ तो फिर ये की करदा है? हम ई बाहर बाहर कमेबे, काज करतै, बाहर खटबे, खेती पथारी करबे, माल जाल के देखबे, उ सब काम नहि करतै कि अहें लग बैसला से पेट भरि जेतै से कहू। समयदाहो मिला कऽ चलियौ, बुझलियै? हमरा से सब हम तरह के नहि बात लगबै होइ, घर छियै। के गार्जियन छै तऽ बुझा समझा के कोनो मामला के हल हमर बात करत जे घर वाला के बात करै छै से उ हमर बात करतै। दाय ससुर के देखे, ससुर होय पिता समान, जेनाहिते हम तोर बाप छु तेनाहिते ओहो बापे भेलौ। तू जे हमरा देखो बात नहीं चाहियो। कहतथिन, उ बात तोरा माने चाहै पड़तौ, से कहू। माने हर पड़तौ बात बात। में रुपया देत रहे से। अच्छा भऽ गेलै बाबूजी, समझ गेलै, समझ गेलै। आब करते चल घर के काम काज कर, आओ आओ काम काज कर, जो काम काज में लागि जो। आओ खाना बनबियो हम तो की भऽ जेतै तऽ ले मान चलै छी हम। तो है बाबू देखियौ खाना पीना खा के नहीं बाबू। नहीं बाप रे बा, खेत में हमरा जे जन छल के धान रोपनी वाला खाना बनबै छै आ से छोड़ि के तू खा हे के बाबू। जइहा ना। नहीं नहीं अरे खा लेबे, कोई पराठा बना देता है। हम तऽ कहलियै अर्जेंट बात है तें दुआरे आबे पड़े तऽ हम अइती। अच्छा गोर लगै छियै। अभी धान रोपनी के समय है। ठीक है ठीक है, चलै गोर छी। लगै छियनि। चलै छी। कहलियै खा लेला तऽ खेबो नहि केलकै। देखलियै दर्शक बंधु अपने सब देखलियै, आइ हमरा बेटी के ससुराल में कते बड़का बात हो गेलै, सब हमरा बेटी के कारण, हमरा बेटिए के गलती छलै का, जे काम जे है हमरा जे है बेटी के करे के चाही से उ लेमहार करै छलै का। आइ हमरा बेटी के साया साड़ी ब्लाउज खींचै छलै, घर अंगना के काज करै छलै, चूल्ही चौका बासन बासन करै छलै का, आइयो ई काज करे के चाही। आइ आ से पूछै जे कथी लए कहै कह करबै छी गे, तब दहेज लेलकै से ताहि दुआरे करबा रहलियै, बुझियौ एनो कोनो बात भेलै। हँ आइ ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बेटी केलक से गलती अपने सब नहि करब। सासुरमे छी तऽ जे सासु कहै या ससुर कहै या जे घरवला कहै वएह बात कयल करब, फालतू अपना मनसँ कोनो काज नहि करब जेना हमर बेटी केलक।